दिन है आँय। आ ताहि दुआरे भिनसरे गेलियै बाजार छिट्टा खरीदै लए, कुसियार एकटा लेलियै, एगो डगरा लेलियै का। हाँ बाप रे बाप, कते भीड़ छलै बाजारमे, तते भीड़ छलै से मत पूछू। आदमी पर आदमी, आदमी पर आदमी छलै का चढ़ल। आ एक सामान छलै तते महगा से मत पूछू। जे छिट्टा के लोक 100 150 में खरीदै छलै से 300-300 रुपया मांगै छलै का, 400-400 रुपया मांगै छलै का। सब चीज बुझियौ महगाइए भेलै। आ दोसर हमरा घरमे जे है एगो आफत जे है, हमर पुतहुआ आ चक्कर जन्मा सुत से होइवला है का, कहीं जे है ओकर धिया पुता छठे दिनमे नहि भऽ जाय। आँय, नहि तऽ पबनी जे है सब खराब भऽ जेतै। छुतका पड़ि जेतै, पबनी केना होतै? आँय, ताहि दुआरे जाइ छै का राणा मायके कहबै कि जे हमरा सबेर सकाल पबनी केना तो निमाहि दी। आ तकर बाद जे पुतहुके धिया पुता हुए जाइ छै का। छठ के हम करै छी तैयारी, बहू के छै बच्चा हो नहारी, बहू के छै बच्चा हो नहारी। अहाँ तऽ सबटा देने जाइ छी। बाप रे बा, ई छठे के दिन में मौगी के बच्चा होय के है। आइ अलमा आइ अलमा कऽ रहल है। हम बाप बाप कऽ रहल छी कि कते जल्दी जे हाथ बाट कऽ कऽ हाथ उठा के घाट पर जा कऽ आ तब जे अथी करबै। आँय? अब कखन होइ छै नेउजी से आन पिता या बौआ। चले जाए पबनी। अहाँ जे एना बजै छियै से आइ सबके चुपू कनिया, आइ सबके कोनो ठीक रहै छै से पहिले कहू ने जे कखन हेतै नहि अरे हेतै तऽ से। अखन जे भऽ जेतै धिया पुता तऽ फेर हमरा छुतका भऽ जेतै ने, तऽ छुतका मे हम छठि पाबनि केना करबै? आँय? एक तरफ करै छी छठि के तैयारी, यानी हमरा बहू के छै बच्चा होनहारी। तऽ आब से की करबै की? से कहू। जी की कनका हमरा ले चलू ना हॉस्पिटल, हमरा प्राण छूटल जाइए। ये बर्दाश्त करू ना, ये दम धेने रहू ना ये। आँय? कहि दे बर्दाश्त कर जाइ छै संस्कार के हाथ उठा लेबै तकर बाद धिया पुता जन्मे। अभी नहि जन्म बर्दाश्त केने रहू। बर्दाश्त करू बुझलियै। हमरा से बर्दाश्त होय वाला नहीं है, पेट में जाइ छियै लेकिन ना। अरे जा जल्दी जल्दी सुनू ना, हम सब भैया देखै देखै छियै। छियै खाने बघारै छी अपना अंगना में नहि अकेले नहि होइ छल तऽ केना केना कऽ के अंगूरी भौजी के बजा के लेलियै हन कर एते भुसबा बनेलियै हन, टिकरी बनेलियै, पुरुकिया बनेलियै हन। आब भैया देखियौ छठि महारानी के लेल ठकुआ बना रहल छी। आँय यौ देखियौ ना केकरो एक आदमी करो बोला के लियाउ ना। केकरा बजैये? ये सब अपना अपना पबनी त्योहार में लागल है, सब ठकुआ पुरकिया छाने में लागल है, घाट बाट पर जाके तैयारी हमरा कर रहल सबके है। लोक देखै छै अपना अंगना में छोड़ देलियै हन, अहाँ के कर देलहुँ हन, दोसर आउ तऽ से पहिले कहू। अरे बहिन की करती ना, हिनका सबके कोई देह नहि हो जाइ छै तऽ हम नहि जाकऽ कऽ दै छियै। केहन बात कहै छी सएह सोचि कऽ नहि एलहुँ हन, से कहू पहिले। एगो थारी लाउ ना, कथी में निकालबे ठकुआ? सबटा तऽ धऽ देलियै। हमरा भेटत से पहिले कहू। हमरा तऽ जे दम निकलल जाइए यौ। ला। ये डॉक्टर के फोन करियौ ना तऽ। ये के लिए हन फोन आबते हेतै। ठकुआ देखियौ कते नीक छानेले, एहने फूलल फूलल ठकुआ रहतै तऽ नीक। छोटे छोटे ठकुआ नहि, लोक सब देखै छियै एते टाटा ठकुआ ठोकि लै हिक। अहाँ करैत रहू ई सब, ई नहि जे हमरा देखो मरि जायब तब अहाँके पता ये बर्दाश्त कर ना, कैले एते अथी कर छै आयल मा आयल मा के। चलू एहिमे पानि छै तऽ उड़ि कऽ ने पड़ि जाय। नहीं पड़तै, बैठू ना, कते डराइ छी अहाँ तऽ, मरे से तते डरैत रहै छी से। केहन बात कहै छी तऽ हमरा घरवाली के देखै छी हाल छै, हमरो चाहै छी मार दी से पहिले कहू ना। नहीं, अहाँके किया मारब? बौआ रे। केहन बात रे मंगला। हाँ, बाबू। आब गेलियो, आब गेलियो छिट्टा या कुसियार लऽ कऽ। हाँ कुसियार, कुसियार ना, कुसियार ना। आ पुतहु के है देखू देखी हाल भेल छन से। बाप रे, की कहै छी कनिया, की डॉक्टर के कहै छी? बजा कऽ आनत बुझलखिन। ई सब नहि जेतै डॉक्टर के बोलाबे ला, हमरा मारि देतै। ओकरे लऽ कऽ हमरा चिंता हो रहल है। आँय? मारि देतै हमरा। डॉक्टर के बजा कऽ लाबत कऽ कि पबनी के भीतर कहीं धिया पुता हमरा पुतहु के नहीं भऽ जाय, नहीं तऽ पबनियो भाँगि जेतै। धाय धाय भिनसर कर्म से भाँगे बुझा, कर्म रे। भिनसर से जते दै दिया रहे सब आबे बेर बेर पूछेला की भेले, भेले धिया पुता, भेले धिया पुता। सबके टेंशन भऽ रहल है कि जखने धिया पुता हेले कि छुतका पड़ि जेतै। वएह ने, छुतका पड़ि जेतै केकरो हाथ उठतै नहि। एहि दुआरे सामान सब सैतै छियौ हम। जल्दी सैता ला ई सामान सब धरा। यौ। हाँ। सामान मन कथी सैतै छी, हमरा पहिले देखू ना। बाप रे भाई, हम केना देखिए? एकर देखियो तो, ये- देखियो तो धिया पुता होय वाला है कि की है? नहीं देखियो, अहाँ जर जान छै देखियो तो। देखियो ना ये। बुझियौ हे भगवान, हे दीनानाथ, सिरमा लाइन कर। हे छठी मैया, नीके निकुत हमरा जे पुतहु के अखनी दर्द सम्हारि के राख। कनि कनिया ओवर घुस। आइ नहि तऽ पबनी भांगे जेतै। धाय धाय करै छी की कहै छी? सैता ओकरा सबके लगावा छिटा आ चुनरी हैया। यौ यौ बौआ। हाँ भौजी, कहू ना। बच्चा तऽ होय वाला छै बुझलियै, बच्चा देखै छियै एहि दिन पेरू मे आबि गेल छै। देखियौ देखियौ देखियौ। हे देखियौ, बच्चा होय वाला छै, कनिया पैर सीधा करू, पैर सीधा करू, सोच करू पैर। अरे बच्चा जे है काल्हि जे परना खत्म भऽ जेतै तकर बाद ओ औतै। से ई केना बुझै छथिन से पहिले कहो, भगवान छथिन ई? बच्चा होय वाला छै। हे भगवान, हे भगवान, जे बच्चा होय वाला छै। दे दे ठकुआ छान ना रे। लाना छानलियै ठकुआ दहन ओहिमे। आ भुसबा पीर किया सब बनलै? सबटा बना के रखने छियै घर में। सब सामान जे अरे खरीदनी सब तब कुछ, सब सही। कुछ बनल छल, चलि रहल। पहिले कनिया के देखू तऽ की हाल छै से। कुसियार दहन कखन सीता में तोड़ि कऽ। तोड़े के नहि है। ओनाहिते राखब। ओनाहिते केना पर लऽ कऽ चलि आ जाय। बाबूजी जाथु ना, कनि चमिनिया के देखिहथिन। बाप रे बाप, ऐ जुग में भूल करै छी अहाँ। आँय, अखनी डगरिनिया के जेबै तऽ छुआ नहि जाब। हाँ हाँ, जाउ। पबनी के सामान अखने ओरिया रहल छियै। पबनी के सामान अंगना में साइड कऽ देथिन आ तहन ओ औतै ने डॉक्टर, न औतै तऽ केना हेतै से पहिले कहू तऽ। कट, नहि कट, डॉक्टर बुझी। हाँ हाँ। अरे जाथु ना, आशा हेतै अंगने में, अखन जाथु ना, कनिया छटपटाइ छन हैया से पहिले कहू। रे अखनी हम ओहि फेरी में नहीं पड़ब। अखनी हम पबनी के सामान सैत रहलियै, खराब भऽ जेतै ना। आँय, ई जे खराब हेतै तकर नहि अथी छन से पहिले कहू तऽ। केहन छथिन ई सब? घर के पूरा अथी कऽ देलक। ये दीदी, हम तो मर जाबे, ई सब अरे कुछ की नहीं कहै छी करते। हमरा कनिया से पहिले कहू, हम तऽ बैसले छी मुँह लगमे ना से कहू पहिले। देखियौ तऽ दर्द कनिया के भऽ रहल छै आ छटपटा रहल छै बेचारी। हैं, रुकू तऽ। ये दीदी, ये छटपटा रहल छै हैया। गे भाई गे my, देखी तऽ। एकरा पबनी है क्या होते ले पबनी केकरो बोला ए ए ए ए करता। आय आय झुमका वाली के पेट किया दबै छियै? आइ पेट दबै छियै, बेचारी के दर्द करै छै, पेट दबै छियै। पेट दबै नहि दबियौ। नशिया वाली करै छै, बैस कऽ रे जा। ठकुआ ना उड़ा, ठकुआ नहीं। भऽ गेलै, दहन एकरा एहिमे दहन, छिटा में धरन ठकुआ के। अरे डॉक्टरे लगमे जाथु ना। बाहर में दऽ। जय हो छठी मैया, अहाँ के नाम से ठकुआ हम जे कोनिया में धर रहली है, नीके लाले हमरा पुतौह खाली धिया पुता भऽ जाय। लेकिन अखनी ना। लेकिन अखनी नहि। काल्हि खुना परना भऽ जेतै तब। हाँ, ई अथी है ना से काल्हि आ परसू करै छियै। एकर कोनो रोक छोक छै? हाँ। आँय? ई तऽ कखनो भऽ सकै छै। बुझियौ, पबनी के चिंता फिक्र खटका कहीं नहि भऽ जाय, खटका कहीं नहि भऽ जाय। आँय बुझक, ऐसा बा कहल जाय पबनी नहि कर जे कोनो बखत में बौके धिया पुता तऽ कथी कहिए, छोड़ि दिए? हर साल पबनी कर छै, साल छोड़ि दिए? आँय, बुढ़िया मरि गेला, सबटा सौंपि देलकै एकरा ऊपर। तब हर तल्ली में आब जाय पूजा पाठ कर, उधर देखी बहू के देखी, इधर पूजा के देखी। नहीं, हमरा किया देखे जाय जेते, हम मर जाब पबनी करते ते सब तैर जते। आँय, आ सो बात नहीं बाजू मुंह से। जखन से कहै छै तऽ कोई सुनै है? भगवान के नाम लू बेर बेर। हमरा जे पर- हम पबनी छोड़ के ई मौगी कतऽ चल गेल से नहि जान, आ जाइ छै जतऽ मिल गए पाँती पाँती ओकरा डाकि देबै हम, पाँती पाँती डाकि देबै सबके। छिट्टा पचा चल गया घाट पर, हमर घरे में राखल है, कुछ सामान तैयार नहीं भेल हन। ये कतऽ छियै ये? आइ गे my. भऽ गेलै, भऽ गेलै। बाबू, बुझा घैया है तो ये बढ़ ये दीदी, दीदी। की करू हमार तुम्हार हम पगला गेलै कि सने गेली तू? हम पागल भऽ गेलियै हम। दिमाग खराब हो गया। हे ने देखा। सबके छिट्टा देगल घाट पर, अभी तक ठकुआ नहीं मरल हन और ठकुआ के अंगना में छिट्टा रखल है, आ एकरा ई इधर गायब भ गेल एक घंटा से खोजै छलियै। अरे उ तऽ बेचारा हमर बेटा बजा के लेलकै हमरा कन्या के, ओ अनजान है। अरे देखै छियै हम कनिया के धिया पुता होय वाला। ओ तऽ ई आशा बन गेलै हन, आशा आशा बना देबो तोरा हम, आशा हम। हे मनसुखा, अकेले हम घर में छली, ठकुआ पुरकिया हमरा नहीं बनबे आवे छल, तें एकरा बजा के लेली। ओ चिता लेलकै हन। धिया पुता डिलीवरी करवा दियौ तकर बाद जायब। ये दीदी, ये नहीं जा। तू सब साथ के साथ देतै का एक दोसरा के साथ? अंदर लऽ जाओ, ओकरा घर में उठा के लऽ जाओ। देखी देखी हे मनसुखा, धिया पुता के ई भऽ जेतै नीके लाले तऽ। ये दीदी। जाओ लऽ जाओ घर। तऽ हमरा कहिते ने मंगल कि हम जाइ छी तोरा यहाँ पर से गई के आबे के ना। से गलती करके या केकरो सामान दऽ देतै। खाई ना रे मुंह तो कहि छी हम केना पुतल के खालिए। हाँ। गे ओए ओए घर, ओए घर, ओए घर में जा, ले जाओ घर में। जाओ। बुझा भेलै। बाप रे, बुझा भेलै आ बुझा खटका पबनी लागल। भेलै भांग। भेलै खटका जे बात भेलै डर छलै बाप। बुझाइ सेहे बात हो। अब हमरो तो छुटका ले जेते तोरा घर में होतो जता बता दो कि हमरा नहीं लगतै। से तऽ तोरा भय, तू तऽ हमर दियाद भेली तऽ होतौ हाँ। नहि छुटका आय होतौ नहि। हे भगवान, अब की करियै, अब की करियै? आय दैबा हो दैबा, कहीं बीच में भऽ गेलै तऽ पबनी भंगैत जेतै। आय बुझा अखने घर में घुसि गेलै बे, घर में जाकऽ आब दर्द होइ छलै तऽ की अब करबै? जाए दहक ना कक्का, अब कह छठी मैया के निके निके हो जाए, जे भी हो चाहे बेटा हो चाहे बेटी हो। ओना का मुँह है मुँह कहै छलियै एकरा, आय रे पबनी नहि कर, दिन समय खराब अब होतौ। आज छोड़ा ना बहु दूजी बार जाने कखनी होतौ कखनी नहि, अब लेकिन तोरा कहलकै नहि नहि केना कऽ छोड़ि देबै। हो छठ में धिया पुता के नाम की रखबा? पोता भेलन बुझलखिन। बुझा बाप रे, ले जा ले अब पगड़ी बेटा पगड़ी भेलै। ले गेलो। हाँ ए बेटा। मुबारक हुआ ए मुबारक हुआ मुबारक हुआ, गले मिला अब सुरजा भेला सुरजा। अरे एक तरफ से तऽ खुशी एक तरफ से दुखिया जे छुतका पड़ि गेल। आ अरे छुतका में की केना भऽ छठि गेलै? करबै? सुनू जा। ना, आँय? भरि साल के पाबनि होइ छै छठि महारानी केहन केहन के गोद भरै छथिन से पहिले कहू। आँय? से तऽ सही बात अहूँके कहै छी। भगवान गोद भरलै तऽ गोद भरलै तऽ कोन जुलुम भऽ गेलै? पाबनि नहि दोसरे अंगना मे भऽ जेतै। सही बात है। हाथ केना उठेतै से? अरे इहे उठा देतै मनसुखा के बहु उठा देतै चाहे ककरो से उठवा अरे देतै। ककरो से उठा लिहे तऽ हाथ कनिया के तऽ जान उगरास लाओ, भऽ लाओ, जेतै, लाओ। लिअ। अच्छा भैया के नाम कथी रखबा हक? आँय? छठ में भेला हन आ आ कथी नाम रखबै? देखा ना। बाप रे बाप रे, तोरे नहीं तो गोर भूरा खबरे। तऽ हमर बेटा तऽ हमरा नहीं तऽ नहि होता तऽ तोरा नाम की रखबा हक छठ में भेला हन? आँख है ढेला छठिया नाम रखबा हक? आँख ना। घुरल घुरल है, केस घुरमल घुरमल है। ओ एकर नाम कथी धरबै बाबू हो? छठिया। एकरा नाव जे हमर नाव ढोरबा है, हाँ। तकरा ढोरिया धो दी। बुढ़बा कथी बाप छियै हम तऽ हमरा नाम पर हेतै तोर अपना बेटा पर थोड़ी नाम है रखल आँय? ना। ना भैया के नाम है मंगला। मंगला पर नाम तो एकर नाम रहतै चंगला। चंगला चंगला। हाँ अरे बा चंगला चंगला ठीक अरे, रहतै। कनिया नाम रखलकै चंगला। चंगला। अच्छा ठीक है ठीक है, ठीक है, तऽ। बच्चा के पकड़ू, बच्चा के दूध चंगला। पियाउ अहाँ। चंगला नाम धो देतै। रे मनसुखा ला जो हमर छिट्टा उठा के ये घर में जाओ, 6 दिन में निकले के घर से बाहर सोरी ला जो कने हाथ उठवा दियो चलू जो जा एते कऽ देलियै तऽ चलू चल पाबनि चल अबै छी। ला उठा नहा के देखै पहिले छी। गंगा जल जे पर छीट लेब। हाँ, हाँ। आ तब मगन भैया के तऽ भऽ गेलै, तोरा कहिया हेतो के मोटकी? अरे हमरो हेतै, केहन बात कहै छी, दीनानाथ सबके सुनै छथिन बुझलियै। उठा एके गोटा तोरा से मुसरियो नहीं होय वाला होकर बुझ गेलियो। एहन बात किया कहै छी से दोसर पहिले बियाह कहू। करबे अब तोरा छोड़ के हम चल। ले, चल चल। नहा सोना के गंगा जल छीट के तब हाथ उठायब। हाँ ठीक बुझलियै? है बाबू, हम चलै छी, देखै छी बच्चा के। चल रे छोड़ा, बच्चा की देखै छी का? जखनी गुजरी बाजार जो धाई से आदि गुड़ दे गोसाई के चढ़ा के बाबू के खिया दी, बुझाई? हाँ, आ मिठाई जे पूरा गांव में बांट देबै। आय लोग कहते घोरबा के पोता भेलै हन तऽ खुशी में बांटे के चाही कि नहीं बांटे चाही? आय दर्शक बंधु, अहाँ की देख रहल छियै? के देखलियै नहि पबनी में कते बड़का बात भऽ गेलै। आय घर में पुतोह के धिया पुता भऽ गेलै, ताहि दुआरे पबनी हमर भंगठि गेल। एहि तरहके बात होइ है का, लेकिन खुशी होबाक चाही आदमीके, कियाकि छठी मैया जे कतेक आदमीके गोद भरलखिन हन, ताहि दुआरे हमरो पुतोहके भरि देलकै। एहिमे घबराके नहि चाही, हँसी खुशी से करू छठि मनाउ, बुझलियै? जय छठी मैया, जय छठी मैया।